झूठिया नंबर बुझाइ है। हेलो। हँ भाभी, हम गोर लगै छी। गोर लगै छी। अय, अहाँ के बजै छियै? हम बिजली के बेटा, छोटका बेटा। ए, बिजली के छोटका बजै छियै? हाँ। हम बाजू ने तऽ। कहली भौजी, कनि माय से बात करा दिअ ने, बात करे के मन करे है। एकरा हम केना के कहियै कि एकर माय हरा गेल है। एकरा पता चलतै तऽ मनमे कते दुख लगतै। एना करै छी, कोनो बहाने बना दै छी। हाँ बौआ। भौजी, कतऽ चलि गेलियै? हेलो हेलो करै छी, सुनबो नहि करै छियै। नहि बौआ, ओहन कोनो बात नहि है। हाँ, सुनू ने बौआ, हम तऽ भेली कनिया बहरिया। हम केना कऽ जाउ अंगने अंगने? एना करू ने, भाभी लग कॉल करू, नहि तऽ भैये लग फोन करू। भौजी, भैया लग फोन नहि लगै है, ताहि दुआरे अहाँके नम्बर भैया से लऽ के आ तब फोन केली अहाँ लग। भैया ने फोन उठबैया, भौजीके मोबाइलमे फोन करू ने। भौजी, ओकरो नम्बर पर फोन नहि लगै है। हेतै, लू बौआ, तऽ हम रखै छी। होतै भाभी, लू, कखन तो हम बात कऽ लेबै, राति बिराति हेतै तऽ। हेतै हेतै। अभी तक हम एकरा फोनमे झूठ बाजि देलियै। ओ जे घरे एतै आ तब था चलतै कि एकर माय नहि है, तऽ एकरा मनमे की बीततै? ओ सब केहन है, अपना छोटका भाइयोके नहि कुछो बतेलकै। दूर जाउ, ओकरा सबके टेंशन है ने तऽ हम करा टेंशन हुअ। ए, आब हम सोचलियै, मायके घरे लाबऽके एकर एते बड़का धन सम्पत्तिके लालच है। एहि दलदलसँ मायके केना कऽ निकालबै? एतऽ तऽ ई कहै बजर खसुआ एना ओना, गाम पर कभी चलि जाय तऽ ओतऽ भौजी षड्यंत्र पर षड्यंत्र रचै है सम्पत्तिएके लागी। मायके हम कथी कहियै, नहि कहियै? मायके एहि दलदलसँ निकालऽके लागी हमरे कुछो ने कुछो करऽ पड़तै। घरे तऽ बाबुओ न है, ई तऽ गेलै घास लाबऽ लागी, बुढ़िया अकेले है। ऐसे बड़का मौका हमरा कतऽ मिलतै? रुक, केनो कऽ के बुढ़िया के मिलाबऽ पड़तै। रुक, हम जाइ छी घर। बुढ़िया काम करे ने, ये हमरा असली मौका है। माय, अहाँ ई कथी करै छियै? अहाँ कैला बाहरी छियै? मेहमान, बैठल बैठल मन औगता गेल छलै ग, तऽ कहली काम धंधा सब रसे रसे कऽ दै छी। माय, अहाँ ई की कर रहल छी? अहाँ तऽ हॉस्पिटल के बेड पर से अयबे केलियै, अहाँके अभी रेस्ट करनाइ जरूरी है। मेहमान, कथी करू, घरमे बैठल बैठल तऽ देह हाथ भारी भऽ जाइ है, तेहे लागी कहली कनिका चलि बुलि लै छी, कोनो काम टहल कऽ लै छी तऽ देह फ्री रहतै। माय, हम सब छी नहि काम करऽ वाला, अहाँ बैठू, हम काम करै छी। बैठू तऽ। लाउ ने मेहमान, हम कऽ दै छी। अहाँ नहि करू, अहाँ बैठू। कतऽ से बात उठैए, कतऽ से स्टार्ट करिए बुढ़िया के कहबै? मेहमान, छोड़ि दियौ ने, संध्या एतै तऽ काम धंधा सब कऽ लेतै, कै लए परेशान होइ छ? माय, अहाँ से एगो जरूरी बात करऽ के है। कहू ने बेटा, कोन जरूरी बात है, कहू। माय, कहलियै। बड़ी देखै छौ दुनू भाय पुतक गप सप है, की बात अछि अरे? नहि कोनो बात, एना गप सप नहि करि सकै छियै? नहि नहि, बड़ी खुशी लागल हमरो है गप सप में। जेना दुनू भाय पुतह गप करै छी ने तऽ हमरो कनि नीक लगैया, रति हसल बदल तऽ ओकरो मन बहला जाइ छै। जहाँ बात करऽ के चाली कि बीच में कोई न कोई टपैते जाइए। हम की भेलो कथी लए चुप भए गेली? हम आबै छियौ या तोरा मुँह पर देखा दै छी। बजने है तऽ चुप भए जेतै। कथी हम बाजू तोर कपार बाजियो आय मेहमान मेहमान यो मेहमान जा समझी अरे मेहमान पिता के भागि गेलै। कोनो बात नहि समझिन, ओ कनि पिता कऽ भागि गेलै, लेकिन आदमी नीके छै हमर बेटा, एहन कोनो नहि छै। समझी मेहमान कोनो बात लऽ कऽ पितायल तऽ नहि है? नहि, कहाँ देखै छियै एहन कोनो बात कह, हमरा तऽ कुछो बुझले नहि यऽ घर परिवारके बात, तऽ हम की कहब? अभी ते मेहमान हमरा की ने कहऽ चाहलकै, अहाँ चलि एलियै आ ओ पिता के भागि गेलै, उहे लागी पूछि देलियै। नहि कोनो बात। ई तऽ हमरा नहि बुझल यऽ हम की। आ एकटा बात कहै छी समधिन, कनियाँके नहि देखै छियै, कतऽ गेल छै? छीटा लऽ कऽ गेलै संध्या चौरी, आब की पता कोन कामसँ गेलै, नहि कहलकै गऽ। नहि नहि समधिन, ओ जे जाइ छै ने चौरी तऽ कोनो कामेसँ गेल हेतै, घासे भूसा माले जाले छै तऽ बहुत बात छै ने। हँ, बैसू ने समधि, हम चाय बना दै छी। नहि नहि, अहाँ आराम करू समधिन, चाय हम नहि पियब, अहाँ आराम करू, जल्दी ठीक भए जाउ। हम चाय बना नहि नहि, हम कहै छी हम चाय नहि पीबै, अहाँ आराम करू, हमरा जाय दिअ, एहि खातिर हम नहि आबैत रहै छी। जाउ, नहि पियब। बाप रे बा, एके बाजी कते ठंडा गिर पड़ली एकाएकी, मारे ठंडा लगे। कहाँ अली अभी तक ल? चलि अयतै गर्मे गर्मे खा लेते, सवेरे सकाल सुति रहती। ठंडी के महीना है, जार लगे हमरा यहाँ बैठल बैठल, ओकरे पैरा तकै छियै। इहो छौड़ा जे छै हमर पोता, एको क्षण अङ्गनामे नहि रहै छै, हरदम पढ़ै लिखैके नाम नहि लै छै। आबै छै इसकुलसँ अङ्गनामे जिए ने टिकै छै, भागल घुरै छै, छै कतहु तो नहीं के मोने जरा के धो देले। ट्रैक्टर वाला लंग जाओ हम ही, घर में के काम करू हम ही, सब काम मर्दावा के हम ही क के दै छी। दूर चाची, अहूँ की कहै छी? बड़ी घर फड़ायल जाइ छल यौ। चाची, ये पिताओ ने पिताए वाला बात है, ई मर्दावा जाय हमर मुझौसा हमर दिमाग खराब क के धो देले है। कथी केलकै शिवा, एते पितायल छै शिवा पर? दूर कथी कहू चाची, जहिया से जब मतार ओकर गाय भेलै तहिया से तऽ ओकरा बौआ तऽ ढनाइते दिन जाइ छै। भरि पेट थरिया खा लेला आ चलि गेल बाबू साहेब जी खा आयल के बाद साँझ में आओ, अन्हार में आओ, बिहान में आओ, कोनो ठीक नहीं। हे कनिया, बुढ़िया के था पता नहीं लगल? कहाँ लगलै चाची, बुढ़िया नहि भेटै छै आ नहि कुछो पता लगै छै ओकर। अब हमरा बुझाय मरि जरि गेल होती कतौ। कनिया, एगो बात कहियो, तोहर सास बेटी घर में रहि गेलो चोरा कऽ? सौंसे टोलबैया इहे बात कहै है, हमरा बुझाय चाचियो सही बात कहै है, ई बात के तऽ पता लगाबे पड़त। कनिया, कथी सोचै छौ, तोरा की भेलौ? चाची, से तऽ हमरा नहि पता है कि ओ बुढ़िया कतऽ मरै छै जरै छै कथी करै छै, पता लगो अभी तभिते होतै। एना करू, अहाँ बैसू, हम जाइ छी, हमरा टेंशन भऽ गेल। नहि, काकी कहलकै ओहि दिन एकदम सही बात कहलकै, ई मुझौसी बुढ़िया आओर कतहु नहि, ई बेटिए लग है, नहि तऽ एते ठंडी में एकरा कतऽ होतै बास? किनको फिकिर है, डर तऽ एकरा मोने में नहीं किनको। भऽ गेल खेला? चलि एलियै? हँ, चलि एलियै। पहिले बैठू तऽ हम अहाँ से बात करै छलहुँ। आइये अहाँके किनको बुद्धि नहि रहैए कि घरवाली होत खाना बना के धैले तऽ जाइ छी गरमे गरमे खा लेब। अहूँ कते खिसिया लगै छी, जब दू चारि गोटा मिल जाइ गप सप करऽ लगै छै, बड़का भारी जुलुम भऽ गेलै। अच्छा ओ बात छोड़ू, कहलियै कथी ये, एगो बात कहू? हँ कहू ने, कथी कहै छियै? ये मायके तऽ अहाँ सब तर खोजि लेलियै, लेकिन हमरा कथी बुझाइया, अपन माय कतहु न है दोसर जगह, संध्या घरे है। हमरा तऽ बुझाइया अहाँ साफे मूर्ख छी, भगवान किनको दिमागे अहाँके नहि देने है। संध्या घरे अगर ओ रहिती माय तऽ हम ओते दुनिया दुनिया बौआइ छियै तऽ संध्या हमरा नहि कहितै। तऽ एकर मतलब हम झूठ बजै छी, हम ही खराब छी सबसे, बुझली कि नहि बुझली? अहाँके संध्या बहिन जे बजियै से सच्चे बजियौ, बुझली? अहाँके मोनमे है कथी, अहाँ कथी कहऽ चाहै छी से हमरा खोलि कऽ कहू तऽ। हम इहे कहै छी कि संध्या घरे चलू काल्हि भोरे आ मायके खोजि के अबै छी। आइये जहाँ एते दुनिया बौअली तऽ की संध्या घरे जायमे अहाँके कथी के गरगटिया धरिये? देखियौ, जाय लए नहि कोनो बात है, लेकिन जेबै तऽ ओहे मिलक चाही, आ झूठे के बौएनाइ हमरा नहि नीमन बुझाइया। नहीं नहीं, जहाँ एते दुनिया बौअली तऽ कोनो बात ना, आ ओकरा ओए जाय लागी अहाँके कथी लागी गिरगिटिया धरिये ये? हैं? राति बिराति बेसी हल्ला नहि करू। अगर जाइके अहाँके तऽ जाउ, काल्हि भिनसर अहाँ खुजि जाउ, हम नहि जायब। हे, हम असगर नहीं जाब, एक बार कह देली ना, हमरा बेसी नहीं सनकाओ, न तो हम घर में 8 बजे गिरा देब, नहीं जाब तो। अच्छा ठीक है, अहूँके इएह जिद है ने, अहाँके जिद हम पूरा कर दी। खाना लगाओ पहिले, खियाओ, तकर बाद काल्हि भिनसर चलू। हाँ भेलै नहीं आब। एकरा तऽ कतऽ कतऽ खोजलियै, कतहु नहि मिललै। कते कोइ से एकर तऽ नामो ठेकाना पुछलियै तैयो नहि कहलकियै। एकर कोन टोल पर घर है धाये नहि लगे है। जाइ छियै आगाँ केकरो से तऽ पुछबै, एकरा तऽ केनो कऽ खोजही पड़तै। ठसकी गे काका। हाँ गोर लागै छियै। के रहो बाबू, केना रहै छी? ठीक से रहै छी कि नहि? हाँ काका, हम तऽ ठीक छियै, तू सब केना छ? भाभी सब केना रहै ह? हमरा आरके बौआ सब नीके छियौ, भाभियो आरू ठीके छौ। आ तोहाँ छी से कहियो घुमै फिरै लए नहि आबै छी, भेंटो घाट करै लए, की कहबो? की कहिया काका, कामे ओते भऽ जाइ छै कि फुर्सते नहि मिलै छै घुमै फिरै के। खाली कामे राज पर ध्यान नहि दही, पढ़ाइयो लिखाइ पर दही, ताकि पढ़बिही लिखबिही तऽ कतौ तोहर शादी बियाह भऽ जेतौ। काका, सरकारी स्कूल में नाम तऽ लिखौने छियै, कामो करै छियै आ पढ़बो करै छियै, ध्यान तऽ दै छियै पढ़ाई में। ठीक करै छी बेटा, पढ़ाइ लिखाइ पर ध्यान दही। आ तू तऽ सब कुछ जानिते छी, तोरा कोइ छौ नहि, न आगू नाथ न पाछू पगहा। पढ़बिही लिखबिही तब ने नीक बियाह शादी हेतौ, घर दुआर। बात तू सहिए कहै छ काका, अभी हम अकेला छियै, एहिमे सबसे बड़का गलती हमर बाबू के है, नहि ओ ओना करते नहि ई सब होइते। नहि बौआ, ई तऽ ठीके बात छियै, तोहर बापके गलती छलै, न ओ दारू पीतियै आ न ओ मरतियै, सबसँ झपाल तऽ ओ दारू भए गेलै ओकरा। काका, हमर बाबू केहन भऽ गेलै, हमरा लागी कोन कोन नहि सोचलकै कि हमरा कुछो भऽ जेतै तऽ हमर बेटी केना रहतै। कते बेमान भऽ गेल हमर बाबू, हमरा असगरे छोड़ि के चलि गेलै ई दुनिया में। नहि कान बेटा, हे नहि कान, सब कहे दुनिया में एक दिन न एक दिन जाइए पड़ै छै, लेकिन आबो तू अपना पैर पर खड़ा भेलही, एहन के समाज में लड़ चल जे काल्हि तोरा कोई एको ठेस न लगबौ, न तऽ गाँव घर के लोग समाज सब तरह तरह के बात निकालऽ लगै छै। की करबऽ काका, हमरा नसीब में माय बाप के प्यार दुलार तऽ लिखले नहि छलै, ताहि कारण भगवान हमर मम्मी पापा के छीन लेलकै। ठीके है, हमरा जेना जिए के तऽ हम तऽ जीबे करबै, तू ओहि ला टेंशन नहि लऽ काका। बेटी, तोहाँ जे छै ने असगरे पड़ि गेल छी, कहियो काल हमरो घर अंगना आबियह बुलै लए, भौजी छौ भाय छौ, भेंट घाट करबही, तोरो मन भुलायल रहतौ, बेसी टेंशन चिंता नहि हेतौ, ताहि दुआरे कहै छियौ आबियह। होते काका, टाइम मिलतै तऽ हम जरूर एबै। जा जा बेटी, निकल से। संध्या, ये संध्या बुआ, नहीं सुनी छी बुआ ये। कहाँ कोई है अगना में, रहिते तऽ सुनते तऽ अबिते नहि, झूठो के। एतऽ कला हड़बड़ा छी, कथी घर छोड़ के लोग चलि जेतै, गाँव छोड़ के, देख छी ने घर खुजले ऐसे। घर खुजले तऽ हल्ला करियौ, कहाँ बजे है कोई? ये नहीं होते घर में तऽ गाँव में होते ना। अच्छा ठीक है। संध्या ये बौआ, ये नहीं सुनी छी, भाड़ा निकलू ना। के आवाज लगी है? तू ओतऽ ही रह, हम बाहरा से देख कऽ अबै छी। मालूम भऽ गेलै हम एहिजा छी से। ये नहीं सुनी छी बौआ। गोर लगै छी भौजी, गोर लगै छी। अच्छा खुश रहू। आइए बौआ, ये घर पर हल्ला कर छी, कथी कर छली घर में? नहीं भौजी, हम खा गेल छली कनी ताहि दुआरे। कहलिए बौआ के ये माय अला? भौजी, ये माय अबितै तऽ अहाँके आ भैयाके नहि हम कहितियै? वएह गप एकरा कहै छी, जे माय जे एतऽ आयल रही तऽ हमर बहिन हमरा नहि कहितै, हमरा से छुपा के रखतै? नहि, एते तक लऽ अयलियै तऽ एकरा छोड़ के तो नहि, पूरे घर में तलाश करे पड़ल। ए, कतऽ हरा गेलियै? आब भेल ने विश्वास? भौजी, भौजी, कतऽ जाइ छी? रुकू ने। ये बुआ, एते दूर से अयलियै ने, बड़ी लाइन के हवा प्यास लागल, कनी पानी पिए जाइ छी घर में। भौजी, अहाँ केला कष्ट करब? बैसू ने, अइला हम आनि दै छी। ने जा, एहिमे कष्ट के कोन बात है? ई हमर अपन घर है, तऽ हम पानिओ ने लेके पी सकै छी। अहाँ रुकू, हम अबै छी। कि बाहर गेलियै कि आइए। संध्या बुआ, अहाँ केहन छियै? कते झूठ बजै छियै! हम नहि कहियो सोचने छलियै अहाँ एहन निकलब। कथी भेल? केना हम ओना बजै छियै? आइए, हमही केना ने केना बजै छी। बाप रे बाप, हम नहि कहियो सोचने छलियै कि अहाँके बहिन हमरा से एते बड़का झूठ बाजत। खाली बजबे करब, कहबो करब? कथी भेलै, कथी नहि भेलै, से तब ने बुझबै। आइए, अहाँ केना एते बड़का झूठ बजलियै? हम जे कहली हमरा रहरी के दाल देब कंका, तऽ कही बोलू नहि हब, भरि तसला तऽ रखले छी घर में। हत तेरी भाला में कहाँ के अहाँके रहरिये दालि चाही तऽ अहाँ हमरा कहू ने, हम आनि देब। अहाँ तेना बजलियै, लोकके हाथ फेल भऽ जेतै। हम तऽ कहै छी बुझाइ माय मिल गेलै, घरमे बैठल बुझाइ। ये, हम माय के खोजे गेल छली से हम पानी पिए गेल छली। भैया, बैसो, हम पानि आनि दै छियै। बैसू भौजी, बैसू। जाउ। हम जे कहै छलियै तऽ अहाँ विश्वास हमरा गप पर नहि करै छलियै। आब आत्माके शान्ति मिलल ने, अपने से खोजि लेलियै तऽ? तो नहीं तो कथी करू? कपार फूट के मर जाओ कि डूब के मर जाओ? तो नहीं के ई लाल पुर्जा ओते दिन से बचा के रखले छले ने, ओहि के लागी बहुते बहुते धन्यवाद। हाँ भाईजी, एकरा हम बहुते दिन से संभाल के रखने छलियै। राखि देली ने तो तू बहुते नीक काम कैले, लेकिन तोरा मन में कथी पाप छल? ई लाल पुर्जा तू अभी तक तू अपने घर में केला रखने छली? तू ओकरा घरे पुंगा दीदी ने? भाईजी, ओकरा घर के हमरा कोनो नंबर पता नहीं था, कतऽ पुगा दियै? अहीं कहू तऽ। अति कीमती सामान तू अति दिन से तू अपना घर केला रखने छली? हम तोरा खोजते खोजते तोरा घरे एलू ने, तू खोजते खोजते ओकरा घरे जाके पुंगा दीदी ने? पुंगा नहीं भेलो तोरा? भाईजी, अहाँके सामान मिल गेलै, हो गेलै ने। आ एगो बात, मैया के एखन केना है तबियत? मैया ठीक है या नहीं ठीक, वो हम सब जानबे ने, तोरा वैसे कौन मतलब है? लेकिन ई ई लाल पुर्जा बचा के रखले ने, हम तोरा बहुते जल्दी मिल जेबो। केहन आदमी है सर तऽ? एकर सामान हम एते दिन से जोगा के राखि देने छलियै आ उल्टे शानपति वाला बात सब बजै है। हमरा नहि बुझाय कि ई सब ई मैया के अच्छा से ख्याल करैत होतै। ई सब के सब बुझाय संपत्ति के लागी मोरे है, मैया के लागी कोई नहीं मोरे। कुछ ओकरा लागी कोई नहीं कुछो करे। काकी, एम्हर कतऽ गेल छलियै? सब ठकल गेल रहियै। कनिया, तू कतऽ गेल रहौ ना? काकी, हम तऽ चंदा दीदी घरे गेल छलियै, काम छलै एगो। देखलियै घर में ताला उला लागल, कोई नहि छलै घर में। अहाँ देखलियै काकी? हे कनिया, घर में रहतै तब ने भेटतै। घर में रहते तब भेटतै? कतऽ गेलै काकी से अहाँके मालूम यऽ तऽ कहू ने। कतऽ गेलै से सुन। हे, एकटा काम करू, अहाँ जाउ, हमरा जाइके छै। हे, ज्यादा बहस बारियो न करू, चुपचाप चलू। अहाँ जे जे कहब सएह सएह हम करू? आब नहि करब, जे हम कऽ लेली से कऽ लेली, अहाँके कहब। ये, चुपचाप चलू हमरा जोरे। एक नंबर के बहिन चोरनी है मतार के चोरा कर ले। हो बाप रे बा, तब तो हम कहिए बुढ़िया के खेला बेला कैला करे छै घर में। ई तो सब अहाँ के बहिन के चढ़ाल बढ़ाल है। देख लियो जेहा से अहाँ नहीं बाजू, झूठो के हमरा बहिन पर लाल छन नहीं लगाओ, बुझलियै? आरो ई दुनू प्राणी के रोडे बाटे झगड़ा करे छै एकदम से। ए बहिन के बारे में कथी तो कते भकभका के लगी, जेना कि सतबरती बहिन के सतबरता भैया रहे तेहने, जेहने मतारी चोरनिया तेहने बहिन के चोरनिया। मतारी चोरा के लाल पटा लेके गेली आ बहिन एकरा मतारी के चोरल। हम कहै छी मुंह में ताला लगाओ, बुझलियै? हमर मतारी चोरनी है, लाल पटा चोरा के लके भागल है कि अहाँ के चलते भागल है? ए रास्ता पर आज हमरा से मुंह लगल ना तो दुइया ठुनका में दुनू लोल फोड़ देब। बहसबारी ने कर, चुपचाप चलू। हां बता कहब ना कह। माय सब गई, माय सब गई, केहन मौगी सनकल है जब घर वाला के ठुनका देखावे है मुंह ला। अरे बाप रे बाप, अहाँ के दिमाग में जे कीड़ा घुसल है ना, तो चलू कीड़ा निकालिए लिया, चलू चलते ना तो कथी बुझलह। अपना माय के गेल रहे खोजे ल। ए से बात है काकी, एगो बात सुनू त काकी, उ अपना घर वाला के कथी बेटा समझे है? एनी टाइम गारि पढ़ते रहे, मारते पीटते रहे है। केहन गेलिए कनिया, कोन खानदान के चलि गेल छै जे शिवा के खानदान के नाश कए देलकै। काकी एहन बात बजबो नहीं करू, धोखो से जे उ सुन लेला माथा में के केस उजारि देत, बुझलियै? ले कनिया की करबै, हमरा बीक तामस पर बजा जाइ छै, बोइ दै छै, हमरा कोन मतलब यऽ। हेतै काकी, लिए हम जाइ छी। My God! Oh, oh, oh. फुटा रे डार तोड़ देलक माय के। रे मस्करुआ फुटा जकरा चलल एक बटा भाव। ओ बाओ बाओ छाती तोड़ देलक। आ गया चौरी, उनके धक्का तू मार लिया, उनके हमरे गाड़ी पर जीतू। ओ बाओ बाओ आ गे, तू तो कनी कनी चिन्हल जेहन लगे छी। आ गे तोर घर कतऽ हौ? नहीं नहीं नहीं, हम अब तक नहीं छिए, हमर घर तो अमेरिका है। आई हो, हम तोरा चिन्है छ, तू हमरा नहीं चिन्है छ, हम अतै के छिए। अगे आब हमरा याद एलो, तू बचपने में तू अपन काका घरे चल गेलही, तू थसकी छी गाय। आई गे अते बड़का भ गेली तू। आई हो, शादी विवाह कर के ओहने छ। अरे बही के ई छोरी तो बहुत सुंदर है, शादी बियाह दिया पूछी ने, हम कह छी कुमारे छी हम। ओ कत सोच में डूब गेला, पूछलिए शादी विवाह भ गेला? नहीं भेल है। हां आ कथी कहलियो यार, तोहर मन हो तो अपना दुन कोई के शादी बियाह भइयो जते। आई हो, तोरा पर शरम विचार नै आबे बजे छ। एक टोला में तोहर घर हमर घर, आ भाई बहन के रिश्ता में कत शादी करबे? आई क्या घर में सत ने तू घर में चो मारबी ना तो थसकी तोरा हाथ से हमरा चोट नहीं लगते। आई हो, हमरा लगे कि तोहर दिमागी हालत ठीक नहीं है, दिमाग के तार और एगो छूट गेल है की। आई हो, भाई बहन में कहूं शादी भेल? आई पागल इंसान कहां के दिमाग में चीज। बाप रे बाप, कते सुंदर है ई, तो हमरा दिल में बैठ रहा है, एकरा तो हम अपने केनो कर। संध्या ला ना बैग बुआ गे। या लाबी छे भैया, ला गोर लग छी। खूब खुशी रह। गोर लग छी बुआ गे। अब हम सब जाइ छियो, अब बढ़िया जा करी है, ससुर जे है से बूढ़ हो, टाइम टेबुल खाना उना बना कर दी है की होते भैया। ठीक है तो जाइ छियो, चलू। हे ये ये इन सुनू ना, इन आओ ना माई, देखियो ना, देखियो ना माई है, माई के देखली हम तो। कहाँ है माई तो? कहाँ है भौजी कतौ माई? अहाँ दिने में सपनाइ छी के? ये हम तो ही देखली माई के, हमरा पर विश्वास करू ना, केला नहीं करै छी। केना के विश्वास करू? ओया छेले त कथी भूत है, बिला गेलै। देखियो अहाँ जे से बेसी दिन देखला भगल माई के ने, अब हर वक्त दिमाग पर रखने से माई माई, तै दुआरे अहाँ के जतन ततन माइये देखा दिया। देखली हम कोई चीज देखलिए त कतऽ चलि गेलै ओए से। ए बाबू प्रणाम। तो कखनी एला? एक डेढ़ घंटा भऽ गेलै बाबू। एक डेढ़ घंटा जब भेलै तऽ ताबे तक बौआ खड़े छै कि पानि दबा बिछाउन दबा बैठै लए कहबह। नहीं नहीं बाबू, पानी तानी सब भेलै, नाश्ता उस्ता सब भऽ गेलै, आब जा रहल छी घर। तऽ कहबह तो है एला कखनी नहीं एला, हम नहीं देखलिए। अरे तऽ रुको, हमहूँ माछ मछली लाबै छियै, आइ भोजन करब, बिहान चलि जइहऽ, अबेरो भए गेल हन। काका। हँ। कन्नी जाइ छह? की कहियौ बौआ, हमरा घर पर रामविलास समाद पठा देने रहै, एक बेर पठा दिअ। आ हम जब ओकरा घर पर पहुँचलियै तऽ ताला कुंजी बंद कए कऽ कतऽ ने कतऽ चलि गेलै। महंग पागल छै। ए, ओकरा लग आयल छलह आ कहलियै काका, भौजी के जे माय आयल छल से चलि गेलै कि छिते ह? गै बौआ, कहाँ गेलै हँ, घरेमे छै। ओकर बेटा पुतोह दुनू आयल रहै। आब देखी केना की होइ छै। काका, तू सब जे ओकरा रखने छ तऽ ओ कते दिन रहत तोरा ओतऽ? केना ने पठा दै छ? गै बौआ, कह तऽ हम अपना मुँहसँ केना कऽ कहबै जे समधिनी के अहाँ चलि जाउ, तकलीफ नहि हेतै? काका, तोरो घर में तो समस्या ह नहीं, तू कमाए वाला छ न पोठिया कमाए ह, तो बूढ़ पुरान के रखे में तो खर्चा है ना हो। हे बौआ, समस्या तऽ छेबे केलै, लेकिन भगवान मुँह देना छै ने तऽ आहार तऽ भेजबे करतै। आब जे जेना हेतै, दुःख आ सुख तऽ काटै पड़तै। तऽ ताहि दुआरे हम कथी लए कहबै समधिनी के अहाँ चलि जाउ? सेहो बात तऽ ठीके है काका। तऽ ठीक, हम जाइ छी, हमरा लेट होय की। जाउ जाउ, सवेरे चलि जाउ, हमहूँ जाइ छी। शिवा कनिया गेलै कि नहि गेलै, कि अङ्गनेमे छै से नहि जानि। कते खाना पछुआरामे नुकायल रहबै। माय, हम छी। माय, माय, हम छी। माय, नहीं खाना तो। माय, तोरा हम कते दिन ना नुका छुपा कर रखबो? बेटी, हमर नसीबे में निकले नुका चुका के रहे के लाग, तब कथी करू? हम तोरा एगो गप कहै छी, तू हमर गप सुन। कथी? दिन पर दिन समस्या भारी भेल जाई माय, तू भैया भाभी जोरे चल जो। ए, आब तोरो हम बोझ लागे लगलियो? आई बेटी, एहन बात बजै छी? हम मरि जायब, कतौ और जगह चलि जायब, लेकिन हम अपन बेटा पुतोह के साथ नहीं जायब। माय, तू केहन बात बजै छै? कहियो भी संतान के माय भारी लगलिया? तोरा खातिर हमरा जे करऽ पड़तै से हम करबे माय, लेकिन तू अभी भैया जोरे चल जो। नहीं। तोरा लग हमरा अकेले रह पड़तै, तोरा जेना के हमरा राखऽ पड़तै हम रखबो माय। संध्या, तू हमर बात नहीं बुझै छी। हम अपन बेटा के खुशी नहीं छीन सकै छी। हम अपन बेटा के खुश देखऽ चाहै छी, शिवा के। यदि हम चलि जेबै ओतऽ तऽ फेर दिन राति दुनू प्राणी में झगड़ा होतै और हमर बेटा दिन राति टेंशन में बौएतै। एक लागी संध्या, हम ही माय भऽ के गोर लगै छै, हमरा वैसे नहीं पटा। माय, तू हमरा गोर नहीं लाग। माय, तू हमर बात एक बाजी पूछ। तोरा हमरे शपथ हो, तू एक बेर भैया जोरे जबी घरे। तोरा लागी हम मर नहीं गेलियो माय, हम जिंदा छियै। तोरा एहन कोनो दुख तकलीफ होतो तो हम रखबो माय, तू टेंशन नहीं ले माय। होते संध्या, तू नहीं कान, तोहर बात हम मानबो। तू कहै छी ने जाय के लागे तऽ हम जेबो। चल। चल माय। कन्या। हाँ बाबू। तू हमरा से झूठ कथी लए बजल छलह से कहत। कहाँ कोनो झूठ बजलियै बाबू? कह तऽ, तू कते परेशानी में हमरा डालि देलह। कहलह राम बेला से बोलबै छै, आ ओकरा घर पर जे गेलियै तऽ घर में कोई कतऽ नहि छै, ताला चाबी ही मारल छै। हमरा कहने छलै रामविलास काका, ताहिसँ कहलियै बाबूजी, होते कहीं कतहु चलि गेल। अच्छा, कोनो बात नहि। आ एकटा गप ही, आबै छलियै ने तऽ रास्तामे तोहर भैया आ भाभी भेटल छल हमरा। बाबूजी, मायके बारेमे अहाँ नहि ने कथू कहलियै? नहि नहि, हमरा ओहि बात सबसँ कहाँ कोनो चर्चे नहि भेलै। तऽ हम तऽ कहलियै ठीके ठाक। अथी कहलियै, कनिया, तोहर भैया या भौजी जे आयल छलह तऽ ओ अपना मायके लए जाय खातिर कोनो चर्चा भेलै कि नहि भेलै? नहि नहि बाबूजी, कोनो चर्चा नहि केलकै। ओहने भैया भाभी भेंट घाँट करै आयल। माय, तोरा सबके सबटा बात हम सुनै छी। माय, किया तू हमरा से एना दूर दूर भागै छी? की गलती हम केलियै? बिना हमरा कहने तू घर छोड़ के निकलि गेली। जानै छी कते तकलीफ हमरा भेलै? कतऽ कतऽ तोरा हम खोजलियौ। तोरा जे भी तकलीफ भेलौ माय, तू हमरा कहिती, लेकिन हमरा तू नहीं कही कऽ घर से चुपचाप निकलि गेली। माय, तू कनिको ई चीजके सोचलिही कि हमर बेटा हमरा बगैर केना रहि सके है? बेटा, कहाँ हम अपना से दूर केलियो तोरा? तू तऽ हमर मन में, दिल में छी। तोरा कहियो निकाले नहीं सकै छी। केना एहन बात बजै छी? यदि हम एहि घर से नहीं निकलती बेटा, तो तोहर घर वाली तोरा जीना मुश्किल कर देती। तोरे खुशी के लागी एते बड़का बलिदान केली ना। अपन बेटा से दूर भेली एते दिन, हमरा पे की बीते हम बुझै छी। हमर दुख और के बुझतै? माय, हम निमन जकाँ जनै छी कि तोरा हमरा बात से कोनो तकलीफ नहीं भेल हो, हमरा परिवार के बात से तकलीफ भेल। जब हमरा परिवार के बात से तोरा तकलीफ भेल ने, तो तू घर छोड़ के नहीं निकलता, हमरा कहिता। जब हम एहि समस्या के समाधान नहीं करतिए, तकर बाद तोरा जे मर्जी से करता, लेकिन बिना बतौने तू निकल गेला। जानै छी तोरा कतऽ कतऽ हम खोजलियौ? कोन जंगल, कोन गाँव, कोन जगह नहीं हम खोजलियौ। खोजैत खोजैत हम परेशान भऽ गेली। अंतिममे हमरा बुझाए लागल कि शायद हमर माई एहि दुनियामे नहि है। माय, तू चल हमरा संगे, चल अपना घरे। हमरा से जे गलती भेलौ माय, से तू हमरा माफ कर दे, लेकिन तू हमरा संगे चल। शिवा, हमर बेटा, हमर कलेजा के टुकड़ा, तोहर ये बोली सुनने खातिर बेटा हमर आत्मा कल्पै छल। तोरा बिना हम केना केना के जिए छलियै। हम तो उम्मीदे छोड़ देने रहियै शिवा, जे हमर बेटा से भेंट होतै कि नहीं होतै, लेकिन नहीं, भगवान हमर बेटा से दूर केना कऽ सके? अते बेमान केना भऽ सके? नहीं भऽ सके। हमर बेटा हमरा अगाड़ी माई सही सलामत छै। बौआ, बड़ी खुशी का बात, आइ दुनू माय बेटा के मिलन भए गेल। हमरा बड़ी आत्मा खुश भेल। आ लए जाइ लए तऽ तू लइए जेबह, कम से कम ई बैग झोला राख, कुछ भोजन कर, तब हमरा दुआरि पर से जइह। भैया, लाबो बैग, चल खा लिया। चुप ना, कैल कानी छी तू? लेकिन तोहर माय तोरा सामने में बेटा नहीं कानते। हमर बेटा, चल चल, खा ले दही संध्या। बेटा के लेल माय तरसै छलै, माय के लेल बेटा तरसै छलै। आइ दुनू टा के मिलन भए गेलै, हमरा बड़ी मन खुशी भेल। हे भगवान, एहिना चलै छै दुनिया, की करबै? भगवानक घरमे देर छै, अंधेर नहि छै। जय भगवान, जय भगवान। बुझाइ भौजी हमरा घर दिसन गेल छलै माइके खोजऽ लागी, आ माइ जे भेट जाओ तऽ हमर पूरे प्राणे चौपट भऽ जेतै। भौजी, एनी कतऽ गेल छलियै? माँ के खोजे अहाँके घर दिशा गेल छलियै। माय के था पता लागल ह? कहाँ लगलियै मेहमान, कोनो था पता नहि लगलियै मायके, ताहि दुआरे तऽ घुरि के जाइ छी घर। आ कहलियै भौजी, अहाँ अकेले आयल छलियै, भैया नहि आयल? भैयो आयल छल, बाट में से घुरि के चलि गेल घरे। कहलकै अहाँ जाओ आ मेहमान अतै ने तऽ मेहमान जोरे माय के खोजे ला जबी बोलू। ए से बात है। आ अहाँ एम्हर कतऽ गेल छली मेहमान? ये भौजी की कहू, हमहूँ माइए के खोजऽ लागी दिन राति बहुते बोआइ छी। ओनिये टोल दिसन गेल छलियै खोजऽ लागी, कहाँ भेटली माय। हे मेहमान हे, हमरा बड्ड चिंता लगिए माय लागी, केना माय होते, कोन हालत में होते। हम नहीं बुझी छी कोनो, माय के चिंता कम आ लाल पूजा के चिंता बेसी तोरा खाई। मेहमान हाँ की सोचे लगली? नहीं कुछो भौजी, आ कहलिए ती अइली आ तुरंते जाइ छी घरे, चलू ना। नहीं घरे मारे काम धंधा है, यहाँ जाओ भैया होइत पैरा तकित। ए भौजी अहूँ के नहीं बहुते काम धंधा घरे रहे, कहीं देर रहती है। नहीं मेहमान जाइ छी भेल आके चलि अयली तो होते लू तो जाओ। ई केकर झोड़ा है रोडे बाटे, कोई देखेबो नहीं करे, सुनसान रास्ता है, डरो लगे। कथी है इमे? गे माय गे, में तो मोबाइल सब है, कपड़ा लत्ता सब है, केकर हेतै? जाइ छै गाड़ी बाट में हेतै केकरो तो दऽ देबै, आ नहीं हेतै तऽ लऽ के चलि जेबै, पता कऽ के दऽ देबै। केकर है केकर नहीं। गई माय गे my, tempo वाला हमर झोरा कतऽ गिरा दे। मैं झोरा में मोबाइलो छल, विदेश घर वाला छल, पठा देने पूछते तो। सुन तो बौआ, सुन तो आइए बौआ, ई झोरा कतऽ से लेली गो अहाँ? ओ नकला बंद छी, अहाँके झोरा हबे? हम नहीं तऽ अहाँके यऽ। चाचा तो हमरा बाट पर भेटलै ना, अहाँके हबे? अहाँ कहै छियै कि हमर झोरा है, तऽ हम केना मानू कि अहाँके झोरा हबे? ई झोरा हमर है तऽ हम नहि चिन्हबै के कहै से। आ हम केना विश्वास करू कि अहाँके झोरा हबे? अहाँ झूठ बोलै छी कि सही बोलै छी? झोरा से तऽ कोई भी पहचान लै छै। ये हमरे झोरा है, अहाँ विश्वास करू ना। अच्छा ठीक है, हम मान लेली कि अहाँके झोरा हबे। हमरा कहू कि झोरा में कथी कथी? मोबाइल है, हमर कपड़ा है झोरा में, बुझलियै? हाँ अहाँके झोरा हबे। ये बौआ अहाँ बड़ नीक काम केलियै कि हमर झोरा लऽ लेली, नहीं तऽ दोसर कोई के रहतै भेटल तऽ देबो नहि करितै। आ कहलियै बौआ अहाँके घर कतऽ यऽ? हमर घर इहे टोल में है। ए अहाँके घर इहे टोला में हबऽ? आ कहली सुनू ना, हमरा गाँव के संध्या है ने, ओकर बियाह अही गाँव में भेलै, ओकरा चिन्है छियै? संध्या? ए उ तो हमर पड़ोसी है, उ तो हमर भौजिये लगते, बढ़िया से चिन्ह जान है ओकरा से। कहली अहाँ के छै संध्या के? ए उ तो हमर ननैद हेतै। ननैद लागत? हाँ। तब तो अपना दुनू रिश्तेदारे भेलियै। हाँ। तो चलू ना कुछ खा लेब घरे। हे बौआ भेलै, दोसर दिन खा लेब, हम जाइ छी घरे। ठीक है तो जाओ। हेतै। माय एतेक छोट मोट बात के लेल तू घर छोड़ के निकलि गेलही, कैला निकलि गेलही से कहता? शिवा ई छोट मोट बात नहीं है, भगवान दूगो बेटा हमरा देने है, आ तोरा नाम संपत्ति करे लागी दिक्कत नहीं है। एगो माय भ के छोटका बेटा के साथ ना इंसाफी केना करिए रे शिवा? माय हम कखनी तोरा कहलियो कि तू छोटका भाई संगे ना इंसाफी कर, तोरा दूगो बेटा हो, जे संपत्ति है ताहिमे दुनू बेटा के बराबर हिस्सा हेतै। हम कखन तो ई नहीं कहै छियौ कि तू हमरा असगरे हमरे लिख ले। भैया तोरा धन संपत्ति के लोभ लालच नहीं छो, लेकिन भौजी के तो है। गे बहिन की करिए, हम छोड़े वाला है जे हम छोड़ दिए। भैया देखो तोरा हम एकेटा सलाह देबो, भौजी तो पराया घर के बेटी है, उ खाली अपने बारे में सोचते, लेकिन तोहर तो फर्ज बने छो माय के भाई के केना कर रखबी से तू सोचबो हो नहीं। तू ठीके कहै छी बहिन। माय तोरा अगर कोनो चीज के दुख तकलीफ भेलो तू हमरा कहिते, तू सोझे घर छोड़ के निकलि गेलही, तोरा बेटा प्रति किनको याद नहीं एलो? बेटा हम तोरा खुशी के लागी नहीं कहलियो, आ कहितियो तो दिन राति दुनू प्राणी में झगड़ा हेतियो, अंगना के परिवार के सब सुख शांति माटि में मिल जेतै, इहे लागी बेटा नहीं कहलियो। भैया जे बात सब भेलै से बिसरि जा, अभी तो तू भौजी के समझा बुझा कर रखो, बुझलो? आ यही दिन के बाद से एहन माई के दुख तकलीफ नहीं हम सुनऽ चाहै छी, आ तू बढ़िया से माई के रखो। ठीक है संध्या, तू कहि रहल छी ने तऽ हम कोशिश करबै। भैया ई तू कोन बात बजै छौ कोशिश करबै केना कऽ समझेबहो बुझेबहो भौजी के से तू जानबहो नै आ नहीं लऽ जाय के क्षमता छौ माई के तऽ हमरे दूरा पर रह दो जेना के होती तेना के हम माई के लागी जे होती से करबै गई दिमाग नहीं हो तोरा जेठ भैया से लोग ओना बात करे है देखी तऽ कते मन में दुख लागि गेल हमरा बेटा के सोच समझ के बज ना नहीं माय संध्या ठीके कहि रहल है हमरे में एक गलती है अगर हमरा में गलती नहीं रहते तो तोरा एते दुख तकलीफ नहीं काटऽ पड़तौ ई कमजोरी हमरा में है हम ओहि चीजके महसूस कऽ रहल छी भैया माई के लऽ जाइ छह तऽ कोनो दिक्कत नहीं लऽ जा लेकिन माई के एहन कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही ताहि लागी हमरा माई से बढ़ि कऽ दुनिया में कोई नहीं है भेलो तोरा सबके बात ओरेलौ तऽ भैया के दही ने खाय ले छोरा भूखले है जो न दिए खाय ले ले होती माई भैया के खाना लगा दी छी चल तू चलो भैया चलो खा लिहा खाना लिया बेटा दीदी चलि एलियै हाँ कनिया चलि एलियै मुँह बड़ उदास केने छी कहलियै दीदी काकी भेटल कि नहि कहाँ भेटले तोरे सबके बात पर कूद के चलि गेली सब तरफ अपने से खोजली नहीं भेटले दीदी काकी अपना बेटियो घरे नहीं तऽ गेल हेतै कतऽ ए कतऽ जते ठंडा के मौसम में नहीं देखी छो एते ठंडी में बिना कपड़ा के बसते ओते कतौ ठंडा लाग के मर गेल दीदी अगर काकी जे मर हरि गेल हैत तऽ अहाँके संपत्ति के की हैत अहाँ पास तऽ लालो पुर्जा नहीं है आब की करबै ई ओहिमे करे वाला कोन बात है कोन न समाज के लोग जान छै कि बुढ़िया के रखले छली हम खिबी पीबी छली हम सेवा संस्कार कर छली हम तऽ संपत्ति दोसर के कर जते जा सब अहीं रखबै तब अहाँके छोटका दियोर के की हैत अरे कनिया तू सब कोन दुनिया में बौआ छा छोटका के एक रुपया के चॉकलेटो जानी छली हमर बुढ़िया ई तऽ अहाँ घर के बात या अहाँ सब जेना करू हम तऽ ओहने पूछि देली ते तऽ भेल नहीं बेसी छोटका छोटका नहीं कर हमरा दिमाग गरम हो जाइ छै हमर काम है छोटका लागे जे ओकरा बड फिकिर होइ छै देखी ना ओकरा कहाँ दना हम संपत्ति दै छी अपन हाँ चचा बोलो ना कैला फोन केलह देख अभी हम शादी विवाह नहीं करब तू सब झूठे में परेशान होइ छ देख पहले हमर बात सुन तब कुछो बोलिह तू अभी हम पढ़ब अपना पैर पर खड़ा भऽ जेब कुछो बनि जेब तब जाके हम शादी करब हौ चचा कतनो नीक लड़का है ना हम एक बार जे कहि देलियै ना हमरा अभी शादी नहीं करे के है तऽ नहीं करे के तू सब ओते परेशान नहीं ह हौ चचा जब हमर बाबुए ने हमरा बारे में सोचलकै तऽ तू कैला ओते टेंशन लै छ आँय तू अपन घर परिवार देख ना हम अपन घर परिवार देखै छियै और हाँ एकटा बात और काका ई नंबर पर कॉल नहीं करिह कैला कि हम जकरा एतऽ काम कर आयल छियै ना ओकरे फोन है ठीक है ल रखै छियै जेना हम बुझबे नहि करै छियै बुझै कि हमर शादी करवा के हमर जते जमीन जथा है सब अपना नाम करवा लो लो भी कहाँ के से हम होय कहाँ देबै ठसकी के एते सस्ता बुझे है एकरा आरके चक्कर में काम पड़ले रह गेल मालिक बोलबो करतै पोठिया हाँ कथी भेलो बड़ टेंशन में बैसल छी नहीं कुछो का कुछो भेलै रे भाई हम तोहर बचपन के जिगरी छी कोनो एहन हो टेंशन तऽ हमरा तू शेयर कऽ सकै छै हमरा कर ना रे भाई कथी कहियो हम बड़ा टेंशन में छियो अभी कथी भेलो देखी भाई हमर सास वाला लाल पुर्जा छलै ने से हमरा हाथ तऽ लागि गेलै लेकिन हम ओकर अंश नहि छियै ओकर जमीन हमरा हाथ केना लगतै ए, से बात हौ वएह के लऽ के टेंशन में छियै हाँ भाई ए, बात आब हमरा समझ में चलि एलो बात एना हो कथी कि एक एके गो संपत्ति पर तोरा दू आदमी के नजर है हाँ उ संपत्ति हम कहै छियै कि हमर भऽ जाए लेकिन हमर सरोजनी ओहि संपत्ति पर हाथ धो के पीछा लागल उ संपत्ति हमर केना होतै भाई एहिके मतलब कि एगो चीज पर तोरा दू आदमी के नजर हो एकेटा रास्ता हो भाई लेकिन हाँ कह ना भाई कौन रास्ता है यदि तू अपना सरोजनीसँ जे डील कऽ लै छही कि आधाके हिस्सा तऽ हमरा देबऽ पड़तै, दुनू आदमी अपना में डील कऽ लै छी, आधा आधा फाटि लेबही तऽ मात्रे तोरा भऽ सकतौ, नहि तऽ तोरा नहि हेतौ। एहि दुआरे कि कानून हिसाब से तू एकरा लग से संपत्ति नहीं लेबऽ सकै छै, एकर बेटा पुतोह के हेतौ, तोरा साउस के। बात बुझलियै? आइ रौ, मेहनत कैली हम, लाल पुर्जा हम कतऽ कतऽ से नहि खोजलियै, आधा संपत्ति हम ओकरा नाम पर केना दऽ दी? कतऽ नहीं देबी तो तोरा नहीं भऽ सको, कानून हिसाब से तोरा नहीं मिलतो। से बात दिमाग में तू धऽ ले, तोरा पास आब कोनो रास्ता नहीं बचि गेल हो। भलाई तोरा यही में हो कि तू आ तोहर भौजाई अपना में डील कर ले। भाई तू बात ठीक कहै छियै, हमरा उहे करऽ पड़तै आ ओही हिसाब से हमरा चलऽ पड़तै। आइ रो पठिया, आ तोहर जे साउस बुझतो तो कथी सोचतो तोरा बारे में से कहता? रे भाई उ कुछो सोचो, ओहिसे हमरा कुछो नहीं फर्क होय वाला है। हमरा हाथ में संपत्ति चलि एलै ने, भऽ गेलै। चल ना पार्टी साटी चलते, पहले तू कर ना काम। होते ले चल, पार्टी तो देबे करबो, संपत्ति खाली आबऽ दही ना हाथ में। कतऽ चलि गेलै कनिया, नहि देखै छियै अंगनामे। बाप रे बाप, हम बड़ी कालसँ ताकै छियै प्यारा। हैं? की भेल काकी से बैठल छियै? हे कनिया, 2000 टाकाके हमरा बहुते जरूरी पड़ि गेल छै, से सम्हारि दए ने 2000 टाका। पैसा लऽ कऽ कथी करबै काकी? आ कनिया हमर गाम जेतै, नहि छै पैसा, पैसा हेतै ने तोरा हम दए देबौ। हेतै काकी हम दऽ देब। आ कहली ग, ई साड़ी बड़ नीक लगैया, के देलक? आरो हमर कनिया कीन कऽ आनि दै छै। एगो बात है काकी, अहाँके पुतहु नीक मिलल यऽ तब ने बुढ़ारी में एते मानदान करैया, आ उ मुहचंडी मोटकी अपना साउस के कते दशा करैत रहै है। कनिया ओकर नामे नहि ले, उ तऽ कुमारे से माय के टेरबे ने करैत रहै, आ साउस के उ टेरतै। ठीके कहै छी काकी, देखै नहि छी काकी उ मोटकी अपने खा कऽ पसरि गेल है आ साउस से केना काम करवाबै छलैया। ए हमर बुराइ करै छै ने, कर न, सुन रहल छी सब कुछ। हे कनिया, केना के बुढ़िया घर से निकलि गेलै? हैं ये काकी, बुढ़िया घर से नहीं निकललै, उ धन दूसरी निकालि देलकै धन संपत्ति के लोक। नहीं देखै छलै कते दुख तकलीफ दै छलै, जबरदस्ती निकालि देलकै। हे कनिया, उ की घर से निकालतै? उ तऽ तेहन चंट छै ने, उ जब मरतै तऽ ओकरा एक से नगरुआ पिलुआ ओकरा फरतै देह में। सही बात कहै छियै काकी। हाँ हाँ, हमरा एक से नंगरुआ पिलुआ फरतै आ तोरा दुनू के देह में से मोती धरतौ, मोती। कहाँ दीदी, कहाँ कुछ अहाँ बारे में बजै छली, बड़ाई करै छली अहाँ की हम सब। कुछो ने बजलियै कनिया तोरा देख। ये गिरगिटिया रंग वाली हमरा कान नहीं, आ एकर तऽ बाते छोड़ दी। ये काकी अहाँ केहन छियै, केना हम पीठ पिछाड़ी हमर बुराई करै छियै? अब कला मुंह में दही जम गेलौ साहब, क्या की बोलबे अब कहीं ना आहोरी में अगारी में बुराई करके देखी ने टिक्का। हम नहि बजलियै कनिया, यहाँ बजलियै। केहन बात बजै छै काकी, ओही तऽ बोलै छलियै ओकरा बारे में, अब तऽ हमरा फंसै छै। ए हम तऽ बड़ मुँहचंड छियै ने, देखले ह कहाँ अभी तऽ हमर मुँहचंडी। ओ तो दुनू गोरा देखी, आब देखिए मुस्टंडी के मुस्टंडी बनी। आब देखली मुस्टंडी कथी के कहै छै, आ मुस्टंडी बन बोल आब क्या केहन लगै छौ से बता। ई मुस्टंडी छियै ने, कान खोल के दुनू गोरा सुन ले। आइ दिन से जे सुन लेलियौ कि हमरा बारे में कोनो चीज बतियात तऽ दुनू के ई तऽ कुछो नहि भेलौ, घिसिया घिसिया के तब पिटबू। हमर बात याद रखे दुनू, न तऽ छोड़बू न। काकी घरे घुसि कऽ जे अपना दुनू के बेइज्जती केलकै, ई बात तऽ हम मरितो दम तक नहीं भूलबै। संध्या लेट भए गए। आ न बौआ। आबै छी भैया। खुश रह बेटी, खुश रह। माय चल ना, एने साड़ी पहिर लिहे। पहिर नहि छी, ला न पहिर लेबो, ओते नहि पहिरैके मन करैया, ला। बेटी तू बढ़िया से रहिया, ससुर के नीक से सेवा करिया, हमर चिंता नहीं करिया बेटी, हम नीके से रहबो, तू नहीं कर बेटी चुप। माय चुप ना। भैया माय के लऽ जाय ला तऽ लऽ जाइ छै, लेकिन नीक से रखियो, हम तोरा घूर लै के कहै छी। तू पागल छी, उठ ना। के नहि कोनो दिक्कत होतै सएह ने? ले बढ़िया जगह रही है जाइ चल। चिंता नहीं कर बेटी, फोन करैत रहबो हम तोरा, नहीं कानिया तू। चल बेटा। हो भगवान, तहु हमरे पर पिताल छा। जब हम धान सुखावे ला चाहली तो तू अपन छाव कम कर देलो ह। तो नहीं क्या 3 बजे भोर से उठ के धान उसनू तो ई करू तो ऊ करू, तबाह तबाह भ गेल छी हम। ठीक करे, अब तो सुखावे तो पड़ते। अब 2 दिन में सुखेतै आ 4 दिन में सुखेतै। भौजी की कर रहल छियै? आय मेहमान, अहाँ आ जाइए अचानक? हाँ, हम अचानक अयलियै। अहाँ अकेले अयलियै आ भैया कहाँ बा? आ माय के था पता लागल कि नहीं लागल? हाँ, माय भेट गेलै। आय माय भेट गेलै? काहे मेहमान ये माय कहाँ ये? ले लियो नहीं माय के। पहिने अहाँ नहीं हमरा जोरे एगो सौदा करू, तब हम बतायब कि माय कतऽ है। आय सौदा? वहाँ अहाँ जोरे केहन सौदा यो मेहमान? कथी के सौदा? ई लाल पुर्जा ने हमरा ल है। अहाँ ई सौदा करू कि एहिमे से आधा संपत्ति हमरा देबै, तब हम ई लाल पुर्जा अहाँ के देब, तब माय के बारे में अहाँ के बताए। आइए मेहमान, कथी अहाँ हमर दिया दे छियै? फाटीदारी हिस्सा लेबी हमरा से? ओने आई लाल पुर्जा पर हमर हक बनी है संपत्ति पर। चिन्नू लाल पुर्जा, अहाँ लाल पुर्जा लइए के कथी करबै? बुढ़िया तो हमरा मुट्ठी में है ने। ये केहन छी मेहमान, बेईमान शैतान अहाँ, जे अपने ससुराल के संपत्ति पर केना गलत नजर धैलिए। डाइनो 7 घर छोड़ के नजर लगबै छै आ यहाँ केहन छी हमरे घर पर, अपने घर पर अहाँ नजर लगबै छियै। अहाँ जे हमरा कहै छियै तऽ अहाँ कते भला आदमी छी से हम नहीं बुझै छियै। ये संपत्ति के लोभ में अहाँ बुढ़िया के तो घर से बाहर कऽ देलियै। हो ये के लिए अपना संपत्ति पर के लिए अपना घर में अहाँ के बाप के कथी भेल भाभी? कलिया मेहमान चलू ना बैसू ना, अब आयल छी तऽ खाना पीना खाइए के जायब कि ने? हाँ बैसू। देखियो ना मेहमान आयल छथिन। चुप भए गए, तोहर बाप नटुआ छलुआ, नाच में काम करै छलुआ, तुरंत सीन के चेंज कर देली। मेहमान अहाँ केहन निर्लज छी, कनिको शरम नहि होइया? अतेक दिन माय कोन हाल में छलै, कतऽ छलै, तै के केकरो चिंता नहि, लेकिन संपत्ति पर सबके ध्यान है। शरम हुआ के यहाँ सन आदमी के, निर्लज कहीं के। मेहमान अहाँ के तऽ अपना बेटा से बढ़ि के मानै छली, लेकिन अहाँ एके बेर केना बदलि गेलियै से कहू तऽ? यदि अहाँके संपत्तिये चाही तऽ कहऽ के चाही नहि, अहाँके नहि देती तब कहती माय नहि देलियै, लेकिन अहाँ हमर पीठ पीछा छुरा भोगलियै मेहमान। ई उम्मीद नहि छल अहाँसँ, सब हमरा साथ एहिना कैल करै छियै। भला आदमी के काम है तब पैसा निकल, हम नहीं जान छलियै कि अपने यहाँ घटिया इंसान निकलब। ओते बढ़ि चढ़ि गेलै, हमरा लग नहि बाजू आ तेवर देखबाबऽ के हवे ने अपना घरवाली के देखाओ, हमरा नहि। तोरा तोरा तो हम खुंदी खुंदी काटि देबो, रुक ना तू, चल मैं पीछे कर। कथी होती अब हमरा से न जाने। की कहबो कनिया, आब तऽ चंदा के बारे में बजितो बहुते डर होइत रहैया। हाँ काकी, अहाँ तऽ ठीके बात कहै छी, आजकल तऽ देवालो के कान होइ है। कह कनिया, एक रत्ती अपनो के बोइ देलह ओकरा बारे में तऽ केहन दशा केलकै ने, जा बुढ़ारी धरि हम ई बात नहि बजबै कतौ ओकरा। अहूँ ठीके बात कहै छी काकी, कोनो जरूरी जे ओकरा पड़ै छलै तऽ हम मदद कइयो दै छलियै, आब तऽ नहि, ओकरा तऽ नामो नहि लेबै ओकर हम। हाँ कनिया ठीके कहै छलह। हे कनिया, एगो बात बुझलह? कोन बात काकी? ये हमरा कहाँ कुछो बुझल यऽ। हे कनिया, शिवा के माय एलै घर, शिवा लए कऽ एलै, बेटी घर रहै। हे काकी, ई बात के कहल अहाँके? अहाँ अपना आँखि से देखली से? हमरा राज बिराज वाली कनिया कहलकै, बोलै छलै। भन्ने चलि एलै बिजली काकी, कम से कम दुखो तकलीफ कऽ कऽ घर में तऽ रहतै, दुनिया तऽ नहि बुआइ पड़तै। हे कनिया, फेरो ओकरा घर के बात नहि बाजऽ, बुझलऽ? हमरा डर होइए। ये काकी, उ सुनतै तब ने कुछो कहतै। दुइये कोइ छियै, कहाँ कोइ अपना घरे। तैयो ओकर नाम चर्चा नहि लै के छै। हेतै। हे पापी, एते बड़का पाप के कतऽ के रखबही तू? मतार दाखिल साउस के तू रहने बनेबो एली, बनी बड़ा जुल्म केने छी तू। ये एते कला डांटे छी तऽ आब तऽ गलती भऽ गेलै हमरा से, कान पकड़ै छलहुँ, माफी मांगै छी, लेकिन नहि एते डांटू हमरा। एको रति तू सोचलिए? एको रति तू सोचलिए आइ के दिन हमरा माई के कुछ होइतै हम केना करितियै? रहिती हम जिंदा? आइए हम मानै छियै कि हम गलती कैली ने, अहाँके मायके दुख देली, लेकिन अहाँके माय कोन सा समझदार है? एते हम मांगैत रहि गेल कि हमरा लाल पुर्जा दियौ, हमरा नाम पर संपत्ति कऽ दियौ, तऽ कहाँ कऽ देलक? देख ले, कान खोल के सुन ले, हमरा संपत्ति के कोई लोभ नहीं। सबसे बड़का संपत्ति हमरा लेल हमर माई है, बुझ गेलही ना? और आई के बाद हमरा माई के अगर कोनो तरह के तकलीफ भेलो तऽ हम भूल जेबो कि तू हमर घरवाली छे। ठीक है, आइ दिन से हमरा बुते एहन गलती नहीं होती, नीक से राखबै माय। तोरा पर हमरा एको रति विश्वास आब नहीं। सब जतेक झंझट है सबके जेड़ है लाल पट्टा। ला ई लाल पट्टा हमरा दऽ दे, बाते खत्म। ला देखू, अहाँ जे जे कहब ने उ हम करब, लेकिन लाल पुर्जा हम अहाँके नहीं देब। अहाँके माँ के हम निमन से रखब, बरू जेना कहब तेना रखब। सब कुछ तू करबे करबी तऽ लाल पुर्जा रख के कथी करबी? ला लाल पुर्जा। नहीं। ला, ई तोरा बाप के संपत्ति नहीं हो, ई हमरा बाप के संपत्ति है। ला चुपचाप। ओहि के लागे अहाँ जे कुछ भी कहलू अहाँ के बाप के भले हबे, लेकिन एहिमे अब हमरो अधिकार पूरा है, बुझली कि नहीं बुझली? ताहि लागे हम अहाँ के ई नहीं देब, अहाँ जे कहलू। ला, ई ला। नहीं देब तऽ नहीं देब, कते बाजी कहू अहाँ के, एक बार भी नहीं सुनाई के अभी। कहलू लबला। नहीं। नहीं देबही। नहीं देब हम। मन ठंडा कि ना केहन लागलो तोरा? कथी बुझल हुआ ना छोड़ देबो हम, तभी से दिमाग खराब कऽ के धो देले हम। यो दोस्त, हमर साउस के संपत्ति हमरा हाथ में रहती ने तब भी हम राजा जेन राज घर में ऐश मौज करती, लेकिन हमरा घर के आदमी हमरा साथे नहीं देलकै। जेहन मताइ है ने, जेहन ओकर बेटियो है, दुनू तऽ एके रंग के है। यो दोस्त, एहिमे हम सक्सेस भऽ जैती ने तऽ अहाँ सबके बाती पर बाती, बियर पर बियर पियैती अहाँ सबके। लेकिन की कहू, हमर घरवाली के भौजी है ने, मोती धम दूसरी है, से एक नंबर के पागल है। हम चाहलिए कि हम अपना हाथ में संपत्ति लऽ लू, लेकिन वो नहीं होई देलकै। केहन कोर फुट्टा है, अपना कमाई में तऽ देह ने घून लागि गेलै, आ देखै छियै हमरा माय के संपत्ति पर फुफकार छोड़ी लोभ करी। यो दोस्त, अहाँ टेंशन नहीं ली, जाले तकली हमरा शरीर में जान प्राण है ने, केनो कऽ के संपत्ति हम लऽ के छोड़बै। लोक जे जनते तऽ की कहते? कनियो नहि ओकरा शरम लगै है। कनिया, की भेल? देखै छियै हम चिंता में बैठल छ। बाबूजी, हमरा माय के बहुते याद अबैया, केना होती हमर माय? कनिया, तोहर तऽ सब दुख हम बुझते छियै, लेकिन तोहर माय के प्रेम तऽ हम नहीं दिया सकबा, लेकिन बाप के नाता हम तोरा अपन बाप के प्रेम देबा जरूर। कोनो चीज के कमी तोरा नहीं हुआ देबा, तू कथी रह के टेंशन लै छह? बाबूजी, से तऽ हम बुझै छियै अहाँ हमरा अपना बापोसँ बढ़ि कऽ माया करै छी, लेकिन हिनकर बेटासँ कोनो दुखो सुख बतियाइत हमरा डर लगैत रहैया बाबूजी। नहीं नहीं बेटी, डरै के कोनो बात नहीं छै। ओहो बेचारा सुधरि गेलै बौआ, जहिया से तोहर माय के सेवा संस्कार एने ओने काम टहल केलकै ने, तहिया से हम देखै छियै जे पोठियो बड़ी नीक भए गेलै। तऽ अपन दुख सुख बतियाबा ने, डरै के कोनो बात छै? बाबूजी, हिनकर बेटा ऊपरका मनसँ सुधरल है, लेकिन उ तऽ बिगड़ल ओतबे जते पहिने छलैया। कनिया, तू जे सोचै छह पहुलका पठिया ओ नहि रहि गेलै, ओ नीक जकाँ से सुधरि गेलै। आब एकटा बात कह, तोरा महतारि कऽ अपना महतारि से बढ़ि कऽ सेवा केलकै, आब केना बुझियै जे पठिया बिगड़ले छै, से तऽ कह। बाबूजी, हिनका नहि मालूम छै। बाबूजी, मायके जे ओकर व्यवहार सब मालूम होतै तऽ कते मनमे दुख होतै, ओ बात अहाँके नहि मालूम यऽ। कन्या, कोनो बात तोरा बुझल छ, मनमे छ आ कि कोनो राज छै तऽ से हमरा ने कह, तब ने हम बुझबै। पठिया तऽ केहन बढ़िआँ छै, दुरुस्त छै, ओ तऽ कोनो चीजसँ नहि छै बेकार एखन जे हम कहबै। बाबूजी, ओ बात सब छोड़ि देथिन, हिनका ला हम चाय बना कऽ लेने अबै छी, ओते टेंशन नहि लेतै। हेतै जा। तोरा अखन तक घर नहि एलै, पिताके कतऽ गेलै नहि गेलै, पीत खीसमे कुछो कऽ नहि लै हमर बेटा। ई मौगियो है ना एक नम्बरके खराब है, दिन राति छौड़ाके खटर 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 करैत रहै। आब शिवा नहि एतै तब केना सुति रहियै? एना बैसलासँ नहि होतै, जाइ छियै खोज कतऽ छै नहि छै, कोन हालमे छै नहि छै। कनिया, हे कनिया, खोला ना कनिया। है के छी से एते राति के केबाड़ी पीटै छी? ए काकी, अहाँ छी? हाँ। की कनिया भेल छै एते राति के हमरा घरे एली? कहलियै कनिया, हमर बेटा तोरा अंगना एलग। कहाँ आयल काकी? घरे कुछो भेल छै? देखो न कनिया, दुनू प्राणी में दिने झगड़ा भेलै आ पीते छौड़ा कतऽ गेलै से अभी तक एते राति भऽ गेलै घर नहि एलै। ये काकी, अहाँके पुतोहु हब्बे बहारा शंखनी सबके घर में खा के बैठ रहत। तोरा कनिया ओ बात कहलियै, चल न कनिया हमरा संग, जाइ छी छौड़ा के ताक। हम नहीं जायब काकी, अहाँ घर के मैटर अहीं सब सुलझाउ। कहूँ अहाँ के पुतोहु जे बुझत तऽ हमरा माथा के झोटा जमे नोचि लेत, हम नहीं सकब ओकरा जने। ले कनिया, नहि जेबहो तऽ हम कथी करबै? जाइ छी असगरते छौड़ा के ताकबो। हेतै काकी ले। टच गया, आ टच गया, टच गया, ए टच गया, जाने मन, ओ जाने मन, ए सुइत रहली की? ए टच गया, बाप रे बाप, बजबो नहीं करी। ए जाने मन, ओ जाने मन, टच के सुइत रहले। ई तऽ पोठिया के बात छै, ई हमरा घरे कथी करे एते राति के? गाय सुइत रहले, की करबे बाप? आय हो। हाँ। तू कथी कर छै हमरा घर में एते राति के? सुन थसकी, हम तोरा से भेंट करे लागी। एते राति के तू हमरा घरे जे एल ह, लोग कथी सोचते? लोग हमरा बारे में गलत नहीं सोचते? गलत सोचो या कुछो सोचो, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं, लेकिन आइ तू ई हमरा बतो, तू हमरा से प्यार करे छी कि नहीं? हाँ नहीं करै छियै। आय हो तोरा हम कते बेर समझैया, हम तोरा कहै छी तू हमरा में उल्टा सुल्टा नहीं सोच ना। तोरो घर वाली तो अपना घर वाली के देखा ना, अपन घर परिवार देखा ना, हमर पछाड़ी के हाथ धो के पड़ गेल छ। घर परिवार के गोरी मार। तू हमरा आई ई बात कह, तू हमरा से बियाह करबी कि नहीं? नहीं करबा। तो बात के एक बात, हम तोरा से बियाह नहीं करबा। आय हो तोरा सन के अबारे के हमर किस्मत फूटल, तोरा से बियाह करबा। आय तू हमरा से बियाह नहीं करबी है? नहीं करबा। तो ले हमरो बात सुन, हम तोरा घरे से नहीं जेबो। ले देखै छी कि हमरा तोरा घरे से भगा दे है। आय हो तू हमरा समाज में बदनाम करे पर लागल छ, बजे तू कह के बोलो कौन सार के बोलबै छी तू? हमहू देखै छी नी तोरा घरे के आबे हो। आय हो तू हमरा मजबूर करे छ हां कहे में, तू मर जा कट जा, लेकिन हम हां नहीं कहबा, बुझला? गे धस गे धस गे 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 खाना गे गे धस गे धस गे धस गे हमर सोना, यो सोना गेट खोलू ना। के हमर सोना गेट खोलू ना। हे भगवान, ई तो हमरा हाथ धो के पछाड़ी पड़ गेल है, कथी करिए? त हां कह दे मचरवा चल के ताले। हसकी रानी गेट खोलू ना। यो मायो पकड़। तू कथी चाहै छ? हम ई चाहै छियै कि तू हमरा से प्यार कर। ए तो इहा चाहै छ ने कि हम तोरा से प्यार करिया? हां हम तोरा से प्यार तो करै छियै सच्ची में। सच में? हां। आ गया तो अते लेट केला लगेले कहत तो तोरा गाड़िए कह दे चाही ने कि हम तोरा से प्यार करी छियै, हम नहीं अइतियो। हमरा ना लाज लगै छै के लाज लगै चलौआ। हां त आ मन खुश भेल? हां बहुते मन खुश भ गेलो। त आब जेबा? हां जाइ छियो, लेकिन बिसरिए नहीं बात। ठीक जो तू सुकरा चिकन जाए चले। बाय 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 धसकी मजन बाबू बाबू। हो जा ना टांग तोड़वा लेबै की? नहीं चोट लगले हमरा। बाय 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 बाय। बच्चा खसुआ कहाँ के कोर फुट्टा लकबा मर रहा के केहलो से त पछाड़ छूटल एक। की बात है? के छै तू? के छै सेवा सर? मोबाइल मोबाइल तोरा कतले दऽ दियो? मोबाइल ए मोबाइल कोई चलावे ला? मर दियो मर दियो मर दियो मर दियो। मर दियो मर दियो मर दियो मर दियो मर दियो मर दियो मर दियो। मर दियो मर दियो। शिवा शिवा बेटा, हमर बेटा कतऽ? ओ बाबू मारि देत हमरा बेटा के। शिवा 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 रे बेटा, शिवा शिवा हमर बेटा के साथ एते बड़का नाइंसाफी नहीं भऽ सके। शिवा बेटा रे रे बेटा, शिवा रे हमर बेटा, हमर बेटा के बचा लो भगवान। शिवा शिवा रे रे बेटा रे शिवा, हमरा बेटा के साथ एते बड़का गलती केना कऽ देलक भगवान? मसला चिचियाले छी कथि भेलिए? लगन कनिया शिवा के बारे में बहुत खराब सपना देखली, हमर मन पूरा घबराइ। कनिया चलो ने खोज शिवा के, चलो ने। ए कतौ गेल होतै अपने आप, हमरे जाइ छियै तोरा अपने खोजला। आ बड अहाँ के शौक लागल ने त जाउ कार में ठंडा आबि, हमरा शौक नहि लागल ठंडा आबि। कनिया कनिया तोहर भीतरी कते कठोर छ, छौड़ा के कुछो भऽ गेलै, तू केकरा लए के रहब से कहत? त कथि घर में राति के हम राति के चिल्ला चिल्ला बौआउ ग? आँय हमरा जान के कोनो डर नहीं है। कनिया गोर लगै छ, चलो दुनू सास पुतोह मिल के छोरा के खोजै छियै, तोरा कुछो न होबऽ देबऽ हम। चल ना। अरे बाप रे बाप, अपने जान लागे त झोंकै छै, हमरा कहाँ तोरा बचा दी दोसर से। आइए एगो बात कहू त, अहाँ एते नाटक बाज कथी लागै छी? आँय, एते रात के जे नेप चुआबै छियै, ढारै छियै, लोक सुनतै त की कहतै? चुपचाप जाओ घर में सुतू ग। एते रात के हम नहीं जाइ छी बने बने बौआइला, जाओ ना। चोरी बाप रे बा, एकरा सुन के कोई मारिए बेटा रहे जेना सुन के। बाप रे बाप, राते पहर उठलिए भोरे भोरे। काकी हाँ, एम्हर कतऽ गेल छलियै? हम तऽ खेत गेल रहियै कनिया, तू ने कतऽ चलै छ? दूध लाबे ला जाइ छी काकी, उठौना लै छी तेकरा घरे। आ हे कनिया, केना दै छ उ दूध? 100 रुपये लीटर दै छै दूध। 100 रुपये? हाँ। आ एना करो ने, हमरो भैंस लगै छै, हमरे से लए ला ने। ठीक है काकी, अहीं दऽ देब, ओनहर में अहाँ छोड़ि देबै तब। कहलियै काकी, राति में बिजली काकी घरे बड़ हल्ला गुल्ला होइ छलै, सुनलियै कुछो? कथी भेलै कनिया हमरा घर में, हम नहि बुझलियै। ए बिजली काकी बड़ी राति के आयल छलै हमरा घरे बेटा के खोजेला, ओकर बेटा दिने कतऽ न कतऽ चलि गेल है, भेटे नहीं है अभी तक। मौगी कते हरा शंखनी छै कनिया, जे my बेटा के सुख चैन से नहीं रह देते ये घर अंगना में। ओतने नहीं काकी, उ मौगी एते घमंडी छै, राति में बुढ़िया अकेले जाड़ में खोजे बेटा के, लेकिन उ जर भ के नहीं गेलै, केहन है मौगी उ, छे। ए कनिया, ओकरा मेठर में नहीं पड़, तोरो नहीं छोड़तौ। ए हमरा कोन मतलब हवे ओकरा सबसँ, जे देखै सुनै छी से अहाँके कहै छी। ले काकी, हमरा लेट होइ छै, हम जाइ छी दूध लाबऽ। ले जा। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।